अगर अहाँ ई सोचि रहल छी अहाँ बहुत पावरफुल छी, बहुत गोटाके बहुत ईगो रहै छै, नहि, एना नहि होइ छै। अहाँके जे पावर अइ, अहाँके जे बस कुर्सी अइ, ओ अहाँके बनबैया, केओ गोटाके याद करैया। ओ पावर, पैसा, ई सब चलि गेल अहाँके, तऽ केओ अहाँके एक पल याद करऽवला नहि अइ। लेकिन दोसर एकटा पहलू ई छै, अगर अहाँ एम्पैथी अइ, लोकके साथ बढ़िआँसँ रहै छियै, लोकके सेवा केने छियै, तऽ कनिक लोक याद करै छै। लेकिन भगवानके घरमे कहानी एकदम अलग छै। आइए भगवान बजा लेता, कहानी खत्म, किछु नहि बचतै। अहाँके काल्हि केओ याद करऽवला नहि अइ। इएह सच्चाइ छै जिन्दगीके। लेकिन अहाँ कोन मोह मायामे रहै छी कि बाप रे बाप परेशान रहै छी। कहऽके मतलब इएह अइ, कोनो परेशानी हो, कोनो तकलीफ नहि लिअ, मस्तसँ जिन्दगी जीउ। काल्हि केओ याद नहि करऽवला अइ। आइ अपन जिन्दगी जीबू, मस्त रहू।